बिहारक चारिटा शहरमे मेट्रो ट्रेन चलेबाक मामला बीतल दिन बिहार विधान परिषदमे उठाओल गेल। आ महत्वपूर्ण खबर ई जे एहि मामला पर नीतीश सरकारक जवाब सेहो सोझा आबि गेल अछि। पूछल गेल प्रश्नक जवाब दैत बिहार सरकारक मंत्री कहलनि जे गया, मुजफ्फरपुर, दरभंगा आ भागलपुरमे मेट्रो चलेबाक सैद्धांतिक सहमति बनि गेल अछि आ एहि पर जाहि एजेंसीके रिपोर्ट देबाक लेल कहल गेल छल ओ एजेंसी रिपोर्ट सेहो दऽ देलक अछि। मंत्री कहलनि जे जल्दिये एहि संबंधमे विशेष जानकारी साझा कयल जायत। असलमे ई मुद्दा कांग्रेसक एमएलसी मदन मोहन झा उठौने छलाह आ एहि चारू शहर अर्थात दरभंगा, मुजफ्फरपुर, गया आ भागलपुरमे मेट्रो निर्माण परियोजनाक लऽ कऽ जानकारी मंगने रहथि। जकर जवाबमे नगर विकास मंत्री जीवेश मिश्रा जनौलनि जे एहि चारू शहरमे मेट्रो चलेबाक सैद्धांतिक सहमति बनि गेल अछि। राइट्स कंपनीके एहिके लऽ कऽ रिपोर्ट देबाक लेल कहल गेल छल। से मेट्रो चलेबाक परियोजनाक बारेमे सबटा जानकारी ई कंपनी अपन रिपोर्टमे दऽ देने अछि। ओ कहलनि जे एहिके लऽ कऽ सहमति सेहो बनि गेल अछि आ जल्दिए एकर समीक्षा कऽ कऽ विस्तृत जानकारी साझा कयल जायत। अहाँ सबके बुझल हैत जे बिहारक चारिटा प्रमुख शहर दरभंगा, मुजफ्फरपुर, गया आ भागलपुरमे मेट्रो चलेबाक लेल सर्वेके काज पूरा भऽ गेल अछि, जकरा अनुसार गयामे सबसँ लम्बा 36 किलोमीटरक मेट्रो रेल रूट चलेबाक प्रस्ताव छै, तऽ ओतहि दरभंगामे सबसँ छोट 18.8 किलोमीटरक मेट्रो रेल रूटक प्रस्ताव देल गेल अछि। तहिना भागलपुरमे 24 किलोमीटर आ मुजफ्फरपुरमे 21.25 किलोमीटर मेट्रो रूटक प्रस्ताव सर्वेक बाद बनाओल गेल अछि। जनतब इहो जे एहि चारू शहरमे मेट्रोक दू दू टा रूट बनाओल गेल अछि। अपने लोकनि समदिया देख रहल छी। जँ ई वीडियो फेसबुक पर देख रहल छी तऽ हमर सभक पेजके फॉलो करी आ जँ यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनलके सब्सक्राइब करैत जाय। वीडियोमे अंत धरि बनल रहबाक लेल धन्यवाद। नमस्कार।